गुलाली में चला बियाह कऽ लेलकै। आँय बुझलका जाइ छियै मायके, हम बतेबै सबटा बात। चला एक नंबर के हमर दादा खच्चल है कर। उ पानी बेच के कहाँ ने कहाँ चलि गेल छलै आ ओतऽ छै नाली छै, बियाह कऽ के भागि गेलै। आ हमरा पता चलल ते ना आ जबता जाइ छै बात कहबै मायके। माय गे माय, मन तऽ करे है कहियो से घर छोड़ के भागि जाओ, घर छोड़ के भागि जाओ, जेना हम अकेले घर में रहिए। ये नीवन नी गाय देखू, माल देखू, हर चीज अकेले हम करू। एगो कुपत नरहा बेटा कोख से जन्म लेला से हो केहने कक्का फुर भेल रहे, फुद्दी भका उड़ल रहे से नहीं जान कखन तो अंगना में देखाई दीतै, कखन तो नहीं। आ तेहने ओकर बाप सरधुआ टुनकी बा हमर घर वाला कत्ता रहे नहीं रहे, काम काज छोड़ के से कुछ पता नहीं चलत रहे, कुछो नहीं, सब रहे घर से बेपत्ते। अब बाप बेटा तो बाप बेटा, ऊपर से हमर ससुरो जे है पारी लऽ कऽ कत्तो ई गायब भेल है से नहीं जाए, नहीं पारी देखाय है नहीं बुढ़वा देखाय है। चल ले तू, चल ले, कतऽ गेल छलै? मत के चल ले तू, चल ले। हाँ मर ले, कतऽ मर ले, गेल छलियै? मर देना हमरा। तोरा सबसे परेशान छी हम, भऽ गेल परेशान भऽ गेल परेशान छी। भऽ गेल छी। और नहीं तऽ कथी रे? तोरा पता हौ कते कथी बड़का पता कांड हौ? कऽ देलकै दादा। रे कथी कांड के ते? हमरा सब बड़का कांड के तऽ भऽ सकै है। हमरा पर तऽ दुख के पहाड़ टूट पड़ल है। बुझा। हमरा कोई के बेटी जन्म ली तऽ से निक रहतै, एगो काम तऽ कर दीत घर के। आ कतऽ से बतना रहा बेटा जन्म लल कोई के से नहीं जाए, कोनो काम काज के नहीं छै दुश्मन मा तू। मत की नहीं चुना है बात को ना आला ना आज देगा माल ने गुले आते कंजे चत चत कने। अरे आई ले, आई ले तू। चुनी ना पहले का। अरे कथी है? दादा कते बड़का कांड केल के तोरा मालूम है? आय दादा कांड केल को? हां। अरे कोन कांड? ये मत की नहीं दान पाली जे बेचला के पैसा की केल के छे पता हो तोला? पाली के बेच देल का? ए पाली ने बेचला का। हां। हां। त की केल के तो पैसा की केल के? ये छुतलो के मुताबिक हमरा पता चलले हन हाँ। कि दादा बियाह क लेलकै। अब कितना बुझी। कितना ई बुढ़वा बियाह क लेलकै? हाँ। आ वो पारी वाला पैसा लऽ के बियाह केलकै, मतलब तोहर बात नहीं हम बुझलियो। मत की नहीं तो ओने तो हमर बात नहीं बुझत लाबे। अने की बुढ़वा पारी बेच क आ नारी लऽ के घर आबि रहल है। हाँ, हाँ, ये बात। भगवान बुझी बुझी, बुढ़ारी में घिउढारी करतो तोहर दादा रे, तोहर दादा बुढ़ारी में घिउढारी करतो। केहन हो, केहन हो? आ तोहर बाप मर जरवा कतौ मरे हो देखलिए कतौ? हम कतौ किया? कतौ ताश खेलत जुआ खेलत होतो कतौ, आ चाहे कतौ पी के लागे, पड़ल लागे, होतो। एगो बात कहियो। कथी कथी? अब तो नवकी दादी ये ते नाम नाम। बाप रे। अब तो नवकी दादी ये ते नाम नाम। गांव घर में नाक कान कटा जात से सोचबे न करे, नवकी दादी के नाम पर नचे हा। बाप रे हे भगवान, गांव घर के लोग की कहते, की कहते कि झोला बुढ़वा बियाह कर लेलकै वो बुढ़ारी में जाकर। मिर्गी जे का छल पताई लगले देखा ना, तखन जे थोपले नहीं चल हमला। अब जान छुला के बाद त मिर्गी जे का छल पताई लगले। गिदा गिदा की करिए हम, लोग सब पूछते त की कहबै, बुढ़वा सब खाई। अरे की हेतै? तोल त छाव चाबि जेतौ बलिया लत ना। आ तू कनी आ, आ ना। अनजनुआ के जलमल हमरे कपार में सटाई के चले रे। रे गांव भर के लोग की कहतै? आ नहीं त दलता कुत्ता जे का हमला बानी ले। जा बढ़िया भेलो बन। हे भगवान, हम की करू, की करू? सबटा इज्जत मान मर्यादा ही बुढ़बा मिट्टी में मिला देलकै। बुढ़ारी में जाकर ई कांड कऽ लेलकै। गांव घर के लोग जे सुनते त की कहतै, की कहतै? थू थू कऽ देतै। ए गांव घर के लोग त छुते त गुना मुना मांगे ला एते नाम ना। आना नाम नाम करे छ। और तो हमरा छाती धक धक कर रहल, जंगली चल रहा छाती में। हाँ, एकरा कुछ सुनेबे नहीं करे, कुछ बुझेबे नहीं करे। अब की करू हम? मुंह कतऽ छुपाएब, कतऽ हम मुंह छुपाएब? बुढ़वा के कांड केहन हे भगवान। बहारों में फूल बरसाओ मैं, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों में फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। क्या डार्लिंग? बोलिए जी। और सब सुनने में अच्छा लगा? बहुत ही अच्छा लगा। अब मेरा बात सुनिए। हाँ बोलिए। मुझे जो खरीद कर लाए हो, हाँ, तो मेरे को कोई चीज का कमी नहीं होना चाहिए। समझे ना? आप जे कहिएगा से हम मंगा देंगे। हाँ। आप कहते हैं ना कमी, एक रत्ती ना हम कमी करेंगे। और पहला बात। हाँ बोलिए। सोमवार को मछली। हाँ। और मंगलवार को मुर्गा। हाँ हाँ। और बृहस्पतिवार को अंडा। हाँ। और शुक्रवार को मुर्गा का मीट चाहिए हमको। अच्छा हो जाएगा, वो कोनो भारी गप ठीक नहीं है। है। हाँ, वो सब कोनो भारी गप नहीं है। और घर का एक भी काम मैं नहीं करूंगी। वो घर के काम नहीं करिएगा। हाँ। अच्छा नहीं करिएगा तो दूसरा काम करेगा, दूसरा तो करिएगा ना। हाँ। और तीसरी बात, हाँ। आपकी बहू जो हम पर हुकुम चलाएगी, हाँ। तो हम किसी का रुआब सहने वाले नहीं है। हमको पुतौ है, वो थोड़े किस चलाएगा। हम ले जाए तो हम नहीं जानेंगे, आपको कोनो टेंशन नहीं लेना। और हाँ बोलिए। प्रतिदिन हाँ। हमको बुरनी भैंस का हाँ। 2 लीटर का दूध प्रतिदिन रोज चाहिए हमको, 2 लीटर का दूध। अच्छा वो हो जाएगा, दूध हो दूध कोनो भारी गप नहीं, हमू पियेंगे आपको पीजिएगा, वैसे हाँ। थोड़ा सरियत होगा। और किसी को बोलिएगा मेरे ऊपर हुकुम नहीं चलाने के लिए। वो तो कोई नहीं चलाए, हम है तो तो इतना डर नहीं करना, हम है ना। कतऽ है अखन तक कतऽ घुमि घुमि के नाक कान कटा रहल है से नहीं जान, टेंशन के मारे हमर माथा फटि रहल या। गे माँ, हमरा नहीं होया का। नहीं होय खाइल पोता कही के नहीं त खाइल नहीं होया के तो टेंशन से माथा हमर फटि रहल या। आ एकरा खाइ के पड़ल है, पेटे एकर पहाड़ा, पेटे पहाड़ा। हमको पता क्या कह दे छी, हमरा दादा के क्या कह दे छै। बड़ नीक काम कर तोहर दादा, बड़ नीक काम कर हाव जे गारि नहीं दियाओ। आय मन तो कर ओकर दादा पुरखे को काटि दू। किया? हैं? खाइ के जरा बात नहीं खेने नहीं कुछ, हां खेने नहीं छा। बाप रे रे, ढंग से खोना, ढंग से, ढंग से खोना, खोना ढंग से। पहले ई बुढ़बा नहीं दिया नहीं। गिद्दा गिद्दा ई बुढ़बा कतऽ है एखन तक हमरा तऽ टेंशन भऽ रहल या। आखिर कतऽ है लोग सब कतऽ पकड़ तऽ लेलकै, बुढ़ारी में थक कुछ दे दो ओकरा कोई तऽ बढ़िया रहतै, बढ़िया रहतै। टांग हाथ जे तोड़ि दो तऽ हे भगवान, हे दिन कर दिन नाथ, हम गोर लगै छियौ बुढ़बा के, कोई थक कुछ दो, थक कुछ दो कोई। हम एक दादा के किया तू छलाप दे छी। तोरा दर्द होय, दर्द होय तोरा, हाँ? दर्द नहीं है, हम दादा के कौन दादा के बजेबे? आ कौन दादा दादा के बजबै? यह घर है, देखिए घर। यही घर है। हाँ यह घर है। आप तो बोले थे कि छत का घर है, ये तो मिट्टी का घर है। जितने छत से निक होता है मिट्टी के, एकदम ठंडा होता है। नाम हसन भऽ गेलनि। कथी नाम हसन हो गई? पारी के पैसा के केलखिन? खरीद लिए। ओ हानि कि पारी बेच के यहाँ नारी लकेलखिन। हाँ गे गेलो वाली गे मुंह बड़ चिकन। हाँ हमरा से बात करिए, हमरा से क्या कर, हमरा से करिए। हिनका तऽ मन करे हिनकर दादा कथी? सब क्यों कर दियो हम से हमरा मन कथी कर कर दियो। दीजिएगा? कथी कर हमको भाई दिक्कत हो रहा है तो हम नहीं करेंगे शादी। अरे चली बच्चा लेके घूमेंगे। तू निकल जो, चल जो सब, चल जो। ये लड़का छुट जा रहा है, इधर आई। मैं क्यों जाऊँ यहाँ से? इधर आई, इधर, इधर आई, इधर आई, मुझे खरीद कर लाया है। आइए। ये गाय, ये गाय, ये शरम कर, शरम कर कनी। तू कत छै जोर जवान छ छ करे छै, कत ई बुढ़बा बुढ़ौरा आ से कहना खरीद करके लाया के केने मन मरल कहो। ए बुढ़ा क्या बोल रही है? हमरा रह के तो देख क्या जोड़े छो? जोड़ते नहीं, देख क्या जोड़े? जोड़ते नहीं, किया कि नाक कान कटवा देल के गांव घर में। ई नाक कान लोग सब कटवा ना। लोग सब सुनते ये नहीं। छाल दादा नहीं जा, किया हमरा किया दिक्कत के जानली बुलाली में हमरा दिक्कत होय छले, दिक्कत होय छलै। खूब होय छले, खाय पिए में हर चीज में। जब दिक्कत होय छलै त जाउथ अपन बहुरानी के लऽ कऽ जाउथ। संपत हम और हम चल जइए। जाकर बथानी पर रहत, घर कतौ में हम बथानी नहि पर रहऽ रहबै देबै, नहि तऽ। रहऽ देबै घर में, निकलि जाथुन दुनू प्राणी। अहाँ के निकाल दे, एक मिनट बाजि सकै छी। हमरा ए बुढ़ा ये क्या बोल रही है? है, ई साफ खराब है। यार मोची भागला के भागला मौगी नहीं जान। रे जा, रे, हम रे, रे, दादा रे, के खाइ छलौ तोरा। आय रे भाई, तू की बुझबे रे? की न बुझबे? तू तऽ बच्चा छी, तू की बुझबी? ई सुख होइ छै कनिया के से ए तू बुझ बुढ़ा। जेबही? हैं? ए बुढ़ा हे बुढ़ा बड़ की रुकै? पता हम की बुढ़ा रुकै? है, होइ छै। से निकाल ना। बचुला के तऽ अकेले सुन, ए बुढ़ा सुन ना, ये क्या बोल बचुला रहा है? के तऽ अकेले सुतियै रे। मेरे को मोटकी को बोल रहा है तेरा पोता। के? तेरा पोता मोटकी को बोल रहा है मेरे को। क्या बजै छी? मोटकी क्या बजै छी? भगवान की मटकी है करिए, मटकी नहीं की बजे तो करिए? कट बाजिया। रांझ के अतते भर रहले तोरा खाइ के पड़ल, खाइ के पड़ल, तोर की पकड़ तोरा के झिटिया दू। ये मरिया जा मरिया दिया जी। तोर करबे के लेकिन भगाते हैं। खरीद हटिए, के लाया हटिए। है मेरे को हटिए, 15,000। हटिए। रछो हटिए। मटकी तो हमरा के बेली बेली मारे छी। दुनू मिल के हमरा मार रहल या। रुकना छाड़ के हम दादा के दिखा दे छी, हाथ धोए दे। ए, चल। ओकर बाद हम दिखा दे छी। धोती पकड़ के फेंक देबो तू बदले तो। चुप। की बुझै छी तू? की बुझै छी तू? हमरा साथ कर रे। कहि दे कि हमर बेटा से दूर रहो तू, दूर रहो तुम। तोरा कथी गोखे न छै, दम ना हो दे में नहीं हो, उठा के पटकल पटक ना, उठा के घर में धोरा के पटक ना। तोरा हम देखा दे, तू हमरा पटक दे। कोइला ना हमर बेटा है हमर। ये धोछी निकल ना, उठ ना। हे, निकाल लेता है। ए, क्यों निकलूं यहाँ से? ले चल दादा। 25,000 के खरीद के लाया है मेरे को। हटिया ले। आ समझी ना? अखन खेलियो अंतम भेले हमरा। तोरा से बेसी खा के ले। अरे दादा, तू तू बियाह किया है जमाना में मार केला? ना, मार। हमरा दिक्कत हो छले त्या के लिए, हमरा कोई नहीं रोके वाला, जे मना से करे। कोथी के दिक्कत हो चलो? कथी के? आलू के तरकारी नहीं दे चलो खाए ला अमल में। जे कहबे के मुर्गा खस्सी के मीट सब केना से आलू में अथी रे। अरे भाई। हाँ? कमा के देबे नहीं करते, खाइते मुर्गा मीट, खाइते मुर्गा मीट, खाइते मुंह बोली बहनी। हमरा जते पाइ छै जते- तेरा दो दियो। जते बिल्दा वाला पिलचिन वाला रुपैया जे लाखे छी से कथी ला लाखे छी? अपना सुख ले राखे छी, अपना सुख ले, तोरा ले नहीं, अपना सुख ले। बाबूजी देखो, हाथ जोड़े छी इनका सामने, हमरा नहीं इनका से झगड़ा करे के है। चुपचाप जे रास्ता ए मोटकी के लेलखिन हां। चल निकल। ए जा। ए बाबूजी, बात सुन। निकाल ले सकै मैं क्यों निकलूं यहाँ से? तू निकाल ले सकै छी। ज्ञान भऽ गेला तू गाँव समाज में तू अचेबक ना। कौन समाज हमर की करे? बाबूजी है देखी। लोग सब समाज की करे? बात लोग सब सुनू ना। सुनता त की कहते, झूना लाल बाबू है नया नया काम कऽ लेलकै बुलानी में। बात हैं, सुनू। हम न बुलानी बुझै छी में बियाह कऽ लेलकै। बाबूजी। जे उमर है, जे उमर है तोहर चचरी पर जाय वाला, ओहि उमर में तू कचरी के भाग त और जे होता त से होता। आब और जवान भऽ जेबै, अकेला में नहीं होइ छलै जवान, सुनथुन आ ना। दू आदमी में जवान। ए बुढ़ा। हाँ। ज्यादा घर के आदमी बोलेगा ना तो मैं फोन लगा रही हूँ अभी अपने हस्बैंड को, और जो बकाया पैसा रह गया है ना 12,500 रुपया, अभी फोन लगा कर बोल रही हूँ। पैसा दे देंगे। क्या बोल रहे हैं आप? पैसा दे देंगे ना। पैसा का बात क्या है? लीजिएगा चेक, पैसा की क्या बात है? के दाइ लो बॉय। हैं? कोन चेक तू दे देबक दादा हौ? कथी? कोन चेक? तोरा हम देखा के रखियो की छै नहीं छै घर से? से बाहर निकल। हैं? निकल लेगा, निकल ना। पैसा ए कहै छै दादा भगा दे के मौगी के। नहीं भगेबै। नहीं तऽ हमरा प्रतिष्ठा पर पड़त। पड़ि जेतौ, पड़ि जेतौ। बाबूजी, हम नहीं भगेबै। तोरा अपना चिंता नहीं है? एको हमरा रत्ती कथी के चिंता नहीं, हमरा के ए, पोता पर नहीं चिंता है? तू अखन बच्चा छी। कोन बच्चा छी? अब तू यहाँ कहा हम कनी नमहा लेबै, हमर बियाह शादी हेतै, लड़की वाला हेतै देखा चुनी में। ए बुढ़ा, मेरा पाँव दुख रहा है, मेरा पाँव दबाओ। बैसे ने आराम करी। छाला नहीं तन के ये बताए बताबो हम जादे हमरा अथी करे। अच्छी बात ला छाला कपाले फैल दो। पूरा फैल दे जादे। की बुझे बात नहीं बुझे वाला, मार दे बुझलियै? मार दे। तोला हम तऽ खने समझाबै छै, समझे के तोरा समझाबै छै, नहि समझै छी तू। आइ काल्हि भेने हमर बियाह शादी हेतै, लड़की वाला हेतै, आ जब बुझतै दादा ई एहन तू में खराब कॉले ने भाई ताकत छौ तऽ कॉले ने, तू कॉले कोनी हम तऽ रोकबो तऽ तू कॉले। कतऽ से ये लगा चल ले जो। फूल भऽ के चल जो ना। आ दबाई दबा के छिछा लागे जा। क्या बोल रही है तेरी बहू? जाने के लिए बोल रही है। हाय चल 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 हाय, चल गए चल भगा ए, दे छै। कुछो भऽ जेतै मौगी के भगा के लाबू। नहीं, चल चल। हाँ निकल। एकरा हम निकल। निकाल मौगी। दाबि देबो हम इएह पर। ज्यादा भगा दे। चल निकल। आ, तब दाबि देबो। दाबि दे। दाबि देबो। नहीं बुझबे। भगेला के नहीं दाबि बुझबे देबो। एहन के। भऽ जाए ए मौगी के भगा के लाबू तऽ भगा के लाबू। तब हमर घर से तऽ के बचा दिया से भगा दे। हे? चले घर से। देख देख। चले जा। ए बुढ़वा हे। आय, चलिए अभी। मुंह फाड़ देतो, मुंह फाड़ देतो, भाग ना। गिद्दा गिद्दा गे केहन बेशरम की भऽ करबी? गेलै हे भगवान। अब ओहने भऽ गेलो बुलबा नामे हँसबे वाला भऽ गेलो तऽ आब की करबी? अरे हम तऽ कहै छियौ बाबू के फोन कऽ दी आ कहि दी बाहर से चलि एतै। वो हमरा चढ़ चढ़ के मार मार तगर चले देता, हमरा मार कि तू ध्यान के रखली हमर बाप के से कहते। कह ना हम की कहबे? गांव घर के लोग पूछते तो की जवाब देबे हम? की जवाब देबे? झूनालाल जी है क्या? झूनालाल जी, झूनालाल जी का अंगना है क्या? हाँ हाँ, झूनालाल जी के अंगना है। कहाँ है, कहाँ है? उनको बुलाइए। अरे क्या कहते हैं उनके बारे में, एक नंबर पति है हमारा दादा। पति था है? हाँ। अहाँ के भेलिए? की काम या उनका से? देखिए मैं खेलना हो गया खेलना। मैं सोनपुर से आया हूँ। सोनपुर से? हाँ हाँ। से किया? सोनपुर से आया हूँ और मैं सोनपुर मेला में छौरी मोगी का धंधा करता हूँ। छोरी अच्छा। होगी क्या? हाँ, मैं देहात के लड़की को पटा के लाता हूँ। हाँ। और उसको जो अपना बहू बना के अपने घर में लाता हूँ और उसको फिर बिहाने जो है पैसा किसी से लेके उसको मैं बेच देता हूँ। अरे तोली बुझे दे दाई दाई तो मैं अपना जो है एगो लड़की को झूने लाल के जो है साथ है बेच दिया है। हाँ तो उसमें आधा पैसा दिया आधा पैसा बाकी है और वो कहा कि मेरे घर पर आके ले जाना, इसीलिए मैं आया हूँ। बुझी गे। बुझलिए, पारी जब बेचने छलुआ उ पैसा ला के मौगी खरीद के ले नहीं। अब बुझी गे, छुआत को दिले मौगी 12,000 रुपया भी बाकी है। हाँ हाँ, जल्दी कही, जल्दी कही घर में। हे कहाँ? जकरा अहाँ खोजे छी ना उ घरे में। घर में जा, घर में है। घर में जा। हाँ। झूना लाल जी। अलग अलग कौन या अलग बाहर भाई, निकलिए। पुलिस वाला से अरेस्ट करता है। ता- मारे मारे क्या हुआ? पकड़ ले, देखिए ठोची पकड़ के छाड़ छोड़ा भाग जा सके छे। अरे सुनिए सुनिए, आए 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 आए, कौन है, कौन आया, आए कौन है इसका? अरे हम इसका पोता हुए। झगड़ा झांटी बाद में कीजिएगा, हमको पहले जो है बिल लेने दीजिए। झूना लाल जी। हाँ, क्या हुआ? आपने बोला था कि जो है आधा पैसा मेरे पास से ले लीजिए। हाँ। आधा पैसा मेरे घर पर आके लीजिएगा, तो आपके वादा के हिसाब ही हिसाब से मैं आपके घर पहुंच गया, ठीक है? बाकी का जो 12,500 रुपया है वो हमको अभी दे दीजिए। नहीं नहीं नहीं, 12,000 रुपये बाकी हुए के बदले में बुढ़वा के लके चल जाओ। अभी अभी ऐसे इसलिए नहीं देंगे, खर्च हो गया, देंगे एक दिन के बाद टाइम दीजिए। क्या कहा? एक दिन का टाइम। मैं 1 मिनट नहीं रुकने वाला हूँ, वादा से मुकरिए मत। आपने कहा था कि मेरे घर पर आइएगा, हम पैसा आपको दे देंगे। अभी पैसा हमको चाहिए, पैसा अभी चाहिए। पैसा नहीं अभी देगा मेरा तो खर्च इसको हो उठा गया। के ले जाइए। लो जाइए। थान को उठा के उठा आपको के ले जाएंगे कि जो जिसको दिए हैं लड़की को, लड़की को वापस ले जाएंगे ना। जाए हो, जाए हो, जाए हो छनकाल। लो जाओ, लो जाओ। रुकिए, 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 मैं पहले खरियाल के बात पूछ लूंगा ना। खरियाल के बात पूछ लूंगा। ए झूनालाल जी, क्या कहते हैं, पैसा अभी दीजिएगा यार? पैसा दे देंगे, बोल दीजिएगा। नहीं, क्या नहीं, दे देंगे। अकला बापा बात है नहीं यार, जाइए। ए? कोई भी ऐसा आदमी नहीं है कि हमको जो उधारी लड़की खरीदा है हमको मेरे से। बहुत मिलता है, हैं? उधारी क्या मिल गया ना। पूरा ये आपको मैं जो है अरे बिल कथी? के साथ आपको मैं दूंगा। कथी हिसाब दे के चल झूना लके लाल जाना। जी 12,500 रुपया बाकी है, जल्दी लके जाना छोरी के। अभी दे रहे हैं पैसा? अभी तो नहीं होगा। नहीं दे रहा है तो मैं लड़की को ले जा रहा हूँ। जा सरकार। लो जाओ, नहीं, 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 नहीं। जा, शरम कर, शरम कर कनको। सारा बाबा के तू क्या लिखा ली बदमाशी? ए? अरे झटका, तू क्या लिखी? ले ले ले, पटवा भेल। ले ले ले, ले ले ले। दखात वो फेर खरीद अरे के। ले ले, बहु, बहु कले, बहु कले। करबे करबे। सियानता जे लागल या। सेहनता नहीं लगती। पुल भेल जा है, नाक लगले या। बहू के सुख मिलतो तब पता चलतो तोरा। की मजा आबै छै। बट बच्चा के ई सब कोई के लाज नहीं लगै छै हिनका। जा अभी ना सुन पथानी साथे पर। सुतै ने जा तब मजा औतै तोरा। बट जा सुन पथानी पर। ये। गलत हो। कहै छै तो बहुत तोरा। छोड़बो ने हम तोरा। तू चैन से तोरा हम केना रहऽ दियौ। अरे जाना हम अपना बाबू जन्मा हमर भगलो तऽ नहि तो हम तोरो तबाह कऽ देबौ। ठीक छौ जा। तबाह कऽ दैया। बढ़िया भेलै बेटा, ओ मौगी गेलै घर से, गेलै घर से। आब फ्री भेलिए। बुझी तो सब्सक्राइबर बाबू। हाँ। कि हमर बुढ़ बाबू ढोरा ससुर के ने बुढ़ारी में घी ढारी करे है, एहन करे के चाही हुनका, करे के चाही बेटा। ना अले छब के दादा के देखने हेबै अहाँ सब, लेकिन हमला दादा एहन कतौ नहीं देखने हेबै। हाँ। बुझियो त, हाँ, जकला उमल है कन चचली पर जाय वाला, उ कचली ऐ जे, जे, जे ऐ में खेतै यौ, कचली खेतै। शोभा देतै किनको, शोभा देतै, आँय? पारी बेच के आ नारी उठा के लऽ के चलि एलै, बुझियो त। एहन एहन ताहि बात दुआरे होइ अपने छै। सबके कहै छी, जेहन गलती हमर दादा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि केलक।